शंखा रजत उत्तरार्ध। चारि सूत्र। वाचस्पति मिश्रक भामतीक चतुःसूत्री भाग अथातो ब्रह्म जिज्ञासा स तत्व समन्वयात धरि क एकटा मौलिक नाट्य रूपांतरण। एकटा दार्शनिक वाद नाटक शास्त्रीय संस्कृत वादक शैली में एकटा प्रस्तावना 4 अंक आ एकटा उपसंहार में शंखा रजत क अगिला साँझ। भामतीक तर्क पर आधारित ई मूल ग्रंथक अनुवाद नहि अछि, अपितु एकटा स्वतंत्र सृजनात्मक कृति थिक। एहि साझक पात्र सूत्रधार मंच संचालक वाचस्पति मिश्र टीकाकार वादक यजमान सिद्धांती मीमांसक कर्मकांडी जैमिनीय परंपराक दृढ़ विद्वान जे मानैत छथि जे वेदक एकमात्र प्रयोजन कर्मक विधान थिक। एहि साझक मुख्य पूर्व पक्षी आक्षेपक शंकी पछिला साझक ओएह संशयस्वर सभाक ओर स पुछनिहार एकटा युवा सन्यासी जे आश्रम क्रमक प्रश्न लाका आयल अछि। शिष्य वाचस्पतिक शिष्य परिषद सभाक कानाफूसी स्थान ओएह वादशाला अगिला साँझ। द्वार लगक डोरी आ शंख अखन होथी पड़ल अछि जेना काल्हि छोड़ल गेल छल। मुदा आइ मेज पर एकटा नव वस्तु राखल अछि, ताड़पत्रक एकटा पोथी खुजल जकर पहिल पन्ना पर 4 छोट सूत्र लिखल अछि। प्रस्तावना। सूत्रधार प्रवेश करैत अछि, पोथी दिस इशारा करे। काल्हि राति एहि सभा में शंख आ चानीक कथा भेल, भ्रम की थिक आ ओकर उत्तर संसारक विषय में की कहैत अछि। मुदा काल्हिक वाद एकटा वचन पर समाप्त भेल छल जे अखन धरि निभाओल नहि गेल। ज संपूर्ण दृश्य जगत आत्मा पर अध्यस्त थिक, शंख पर चानी जका, त ओहि आत्माक ओहि ब्रह्मक ज्ञान कत्यसँ आओत। आँखि ओकरा नहि देखैत अछि, अनुमान ओकरा नहि नापैत अछि। बचल केवल एकटा द्वार, शब्द वेद। प्रस्थान। अंक प्रथम। गरदनिक हार। प्रथम सूत्र अथातो ब्रह्म जिज्ञासा, तखन ते ब्रह्मक जिज्ञासा। वाचस्पति आसीन छथि। एकटा युवा सन्यासी प्रवेश करैत अछि, प्रणाम करे। आचार्य, हम एकटा प्रश्न लाका आयल छी जे हमर गुरुकुल में आगि जका पसरल अछि। सूत्रक पहिल शब्द अथ थिक तखन। हमर कर्मकांडी सहपाठी कहैत छथि तखन माने धर्म जिज्ञासाक बाद पहिने पूरा मीमांसा पढ़ू, सब यज्ञ सीखू, तखन कतहु जाक ब्रह्मक विचारक अधिकार भेटत। हम पुछैत छी कि ई सत्य थिक? कि ब्रह्म जिज्ञासाक द्वार पर कर्मकांडक पहरा अछि? एकटा प्रश्न जे हरेक पीढ़ी में नव आगि जका पसरैत अछि आ हरेक पीढ़ी में एक ही जलसँ मिझाओल जाइत अछि। पहिने अथ क चारू संभव अर्थ गनु जेना शास्त्रीय विधि थिक, आनंतर्य एकर तुरत बाद अधिकार आब आरंभ होइत अछि जेना अथ शब्दानुशासन, अथ योगानुशासन, मंगल शुभ ध्वनि जेना शंख वा नगाड़ाक आ अपेक्षित पूर्वता जे पहिने चाही, तकरा बाद मंगल पक्ष सरल अछि। ओम आ अथ ई दुनू शब्द ब्रह्माक कंठसन पहिने निकलल की स्मृति ध्वनि मात्रक मंगलतास सधी जाइत अछि, जेना कोनो आर काजे आनल जल भरल घैलक दर्शन शुभ मानल जाइत अछि, यद्यपि ओ ओहि हेतु आनल नहि गेल। असली प्रश्न थिक कि अथ कर्ममीमांसाक आनंतर्य कहैत अछि? कहैत अछि आ कहबाके चाही। सुनू हमर पक्ष पूरा बलसर कि एक तंग काल्हि राति अहाँ हमर सहधर्मी के पूरा बाजय देने रहियनि आ हम ओहि शिष्टाचारक अधिकारी छी। वेदाध्ययन समाप्त कयने विद्यार्थीक सोझा दुई मार्ग, धर्म विचार आ ब्रह्म विचार। धर्म विचार पहिने कि एक तंग कर्म फल दैत अछि, स्वर्ग, संतति, समृद्धि आ फलक हेतु प्रवृत्ति स्वाभाविक। आ ब्रह्म ज्ञान सेहो ज भेटत तंग कर्मक शुद्धिसँ चित्त निर्मल भेने। तने क्रम बान्हल अछि, पहिने कर्म तखन ज्ञान, जेना पहिने खेत जोतल जाइत अछि तखन बीज। खेतक उपमा हमरा प्रिय अछि ते ओकरे स उत्तर देब, मुदा पहिने एकटा भेद जकरा पर ई संपूर्ण अंक टिकत। धर्म आ ब्रह्म में की अंतर? धर्म साध्य थिक कयल जायवाला भविष्यक वस्तु यज्ञ आई स्वर्ग कालही। ब्रह्मा सिद्ध थिक पहिनहि स सदा स प्राप्त। आ यह भेद संपूर्ण क्रमवाद के काटी दैत अछि। जे वस्तु कयल जाइत अछि ओकर चारि गति उत्पत्ति जेना आटासन रोटी विकार जेना धानसन चाउर संस्कार जेना ओखरी पर जल छिड़कब प्राप्ति जेना गाय दूहब मोक्ष ब्रह्म भाव एहि चारू में से किछु नहीं। ओ उत्पन्न नहीं होइत, बदलल नहीं जाइत, मांजल नहीं जाइत, आ प्राप्तो नहीं कयल जाइत किएक तँ ओ पहिनहि सँ प्राप्त अछि। जेना अपन गरदनि में पड़ल हार जकरा बिसरिक लोक घर भरि ताकैत अछि। हार भेटला पर की प्राप्त भेल? किछु नहीं। तखन कर्मक कोनो स्थाने नहि। हमर संपूर्ण शास्त्र व्यर्थ। ठीक विपरीत स्थान अछि मुदा सिंहासन नहीं सीढ़ी। सुनु क्रम नित्य कर्मस पापक्षय, पापक्षय से चित्त शुद्धि, चित्त शुद्धि से वैराग्य, वैराग्य से जिज्ञासा। कर्म आरादुपकारक थिक, दूरसन सहायक, जेना नर्तकीक नाचसन पहिने पर्दा हटाओल जाइत अछि। पर्दा हटेनिहार नाच नहीं करैत अछि, मुदा नाच ओकरे बिनु नहीं देखाइत अछि। आ ज केओ कहै जे क्रम अनिवार्य अछि, जे संन्यास केवल गृहस्थक बाद तन जाबालश्रुति ठाढ़ अछि, यधरेव विरजेत तधरेव प्रवर्जेत, जाहि दिन वैराग्य उपजय ओहि दिन निकली जा। ब्रह्मचर्य सन सोझे संन्यास श्रुति स्वयं द्वार खोलने अछि। आंख सहपाठी के कहबनी द्वार पर पहरा नहीं अछि, केवल एकटा दहलीज अछि आ ओकर नाम अछि आत्महत्या। अतः सूत्रक दोसर शब्द ओकर अर्थ। चारि साधन जे बिनु जिज्ञासा जिज्ञासे नहीं, नित्यानित्यक विवेक, हिलोक परलोकक भोग सं विराग, शब्दमादि संपत्ति आ मुमुक्षा। आ एतय पूर्व पक्ष एकटा रसगर आपत्ति अनैत अछि जे हम पूरा स्वाद सँ सुनाएब। वैराग्य किए? माछ में कांट अछि तन की लोक माछ छोड़ी दैत अछि? कांट बीछिक मासु खाइत अछि। धान में भूसी अछि, किसान धान नहीं फेकैत अछि। भिखारीक डरे केओ भानस बन्न नहीं करैत अछि। तहिना संसार में दुहक मिलल अछि तन की दुहक छोड़ू सुख भोगू। आयकर उत्तर। उत्तर एक ही वाक्य में, माछक कांट अलग अछि ते बीछल जाइत अछि। मुदा जाहि भोजन में विष मधुमेह घोरिक मिलाओल गेल हो, ओहि में स संसारक सबसे निपुण रसोइयो केवल मधु नहीं खा सकैत अछि। संसारक सुख होहने थिक, दुहक ओहि में घोरल अछि, बीछल नहीं जाय। आ सोम पीलहु अमर भेलहु जका श्रुति। पुराण स्वयं ताला खोलैत अछि। आप्रलय स्थायित्व के अमरता कहल जाइत अछि, गौण अमरता प्रलय धरिक सच्चा नहीं। शमदमक फल जेना शांत आ सधाओल बाछा हर में जोतय जोग होइत अछि, चंचल मन कोनो जुआ नहीं उठा सकैत अछि। एकटा अंतिम गिरह वाचस्पति आइ शब्दक गिरह थिक। ब्रह्म जिज्ञासा एहि समास में ब्राह्मण कोन विभक्ति? किछु प्राचीन व्याख्याकार कहैत छथि चतुर्थी ब्रह्मक हेतु जिज्ञासा, तखन ब्रह्मा जिज्ञासाक विषय नहीं प्रयोजन भेल आ अहाँक संपूर्ण विचारक विषय ब्रह्मा थिक, ई भवन खसी पड़त। आ यह ओ स्थान थिक जतय हम अपना सँ पहिलुक टीकाकार सँ खुलिक असहमत छी। शास्त्र में ईमानदारी एही में थिक जे मतभेद नुकाओल नहीं जाए। समास षष्ठी तत्पुरुष थिक, ब्रह्मक जिज्ञासा कर्मणि षष्ठी ब्रह्मा विषय। किएक तन जिज्ञासा एकटा सकर्मक भूख थिक। सूर्य वा चंद्र देखिक केओ नहीं पूछैत अछि ई केकर, मुदा ज्ञान शब्द सुनिते प्रश्न अपने उठैत अछि केकर ज्ञान? कथीक ज्ञान बिनु विषयक अधूरा वाक्य थिक। अशेष जे किछु ब्रह्म। हम अपन गुरुकुल जाक कहबनी, द्वार खुजल अछि आ चाभीक नाम वैराग्य थिक, वेतन नहीं। अंक द्वितीय माला आ धागा। द्वितीय सूत्र जन्माद्यस्य यतः जकरास एहि जगत क जन्मादि। नीक आचार्य, जिज्ञासाक अधिकार सिद्ध। मुदा जिज्ञासा के कर? ब्रह्मक। आ ब्रह्मा की? एतय हम अहाँके काल्हिक ओहि शंख पर वापस घीचब। जतेक वस्तु हम जनैत छी, घैल, गाछ, देह, सब सीमित, जड़, नश्वर। ब्रह्म के अहाँ एहि सभक विपरीत कहैत छी अनंत, चेतन, नित्य। तखन ओकर लक्षण की देब? ओकर अपन कोनो गुण हमरा परिचित नहि, आ परिचित कोनो गुण ओहिमे नहि। बिनु लक्षणक विचार से अन्हारमे कारी बिलाड़ि तकनाइ। आ बादरायणक दोसर सूत्र ठीक एहि अन्हारमे दीप थिक, जन्माद्यस्य यतः, जकरासँ एहि जगतक जन्म, स्थिति आ भंग। ध्यान दिय, लक्षण ब्रह्मक अपन गुणसँ नहि देल गेल, ओ देल गेल जगतक द्वारे, तटस्थ लक्षणसँ। जेना सूर्यक गति सोझे नहि देखाइत अछि, मुदा भोरमे पूब आ साँझमे पश्चिम ठाम-ठाम ओकर पहुँचब ओकर गतिक चिन्ह बनि जाइत अछि, तहिना जगत जे ब्रह्मसँ उपजल, ब्रह्मक चिन्ह थिक, यद्यपि ब्रह्मा स्वयं आँखिसँ ओझल। जन्मादि, जन्म आदि। की की गनब एहि आदि मे? यास्कक निरुक्त छह विकार गनबैत अछि: जन्म, अस्तित्व, वृद्धि, परिणाम, अपक्षय, नाश। सूत्रकार तीनेटा किएक लेलनि? किएक तँ छहो तीनमे समा जाइत अछि आ शास्त्र फिजूल खर्ची नहि करैत अछि। वृद्धि जन्ममे कपड़ा 2 सूतसँ पैघ भेल माने 2 सूतक नव जन्म, परिणाम सेहो जन्ममे सोना कंगन बनल, नव अवस्थाक उदय, अपक्षय नाशमे। बचल तीन, उत्पत्ति, स्थिति, प्रलय, आ यह तीन श्रुतिमे कहल अछि, ते यह तीन अभीष्ट। मानि लेलहुँ लक्षण। मुदा आब असली प्रश्न, ई सूत्र की थिक? की ई एकटा अनुमान थिक, जगत कर्ता अछि, कार्य होएबाक कारणे, घैल जका? जहाँ तन काल्हुका बौद्ध फेर बजाऊ, ओ एहि अनुमानसँ लड़ि लेताह आ अहाँक ब्रह्मा तर्कक तराजू पर लटकल रहैत, जतय उदयन आ गंगेशक ईश्वर लटकल अछि। आ यह एहि अंकक हृदय थिक, ते धीरेसँ सुनू। नहि, ई सूत्र स्वतंत्र अनुमान नहि थिक। जगत क रचना देखिक, नाम रूपसँ बाँटल, अनगिनत कर्ता भोक्तासँ भरल, देशकाल निमित्तसँ एहन सधल जे मनस्कल्पनो कठिन, कारी हरिण केवल कोनो कोनो देशमे, कोयलक कूक केवल कोनो कोनो ऋतुमे, बगुलीक गर्भ वर्षाक पहिल गर्जनसँ, ई सब देखिक बुद्धिमान कारणक अटकल अवश्य लगैत अछि, जेना कुम्हार बिनु घैल नहि। मुदा वेदांतमे ओ अटकल प्रमाण नहि, सहायक थिक। सूत्रक असली काज दोसर अछि। सूत्रक प्रयोजन थिक वेदांत वाक्यसभके माला जका धागामे गूथब। फूल श्रुतिक थिक, यतो वा इमानि भूतानि जायन्ते, तद ब्रह्मा, भृगुवरुण संवाद, तैत्तिरीय। सूत्र केवल धागा थिक। ब्रह्मा शब्दैकगम्य थिक, तर्कक तराजू पर ओ कहियो चढ़बे नहि कयल। तखन तर्कक कोनो स्थाने नहि अहाँक घरमे? स्थान अछि श्रुतिक अनुगामी तर्कक, स्वतंत्रक नहि। श्रुति स्वयं कहैत अछि, पंडित, बुद्धिमान पुरुष गांधार देश पहुँचैत अछि, मुदा तखने, जखन पहिने केओ ओकरा रस्ता कहि दैत छै। कहनिहार श्रुति, चलनिहार तर्क। आ एतय एकटा भेद राखि लिय, जकरा पर चारिम अंकक संपूर्ण युद्ध लड़ल जायत। धर्म जिज्ञासा आ ब्रह्म जिज्ञासाक प्रमाण में एकटा जड़िक अंतर अछि। धर्म में विकल्प चलैत अछि, अतिरात्र में षोडशी पात्र उठाओ वा नहि उठाओ, सूर्योदयसँ पहिने होम करू वा बाद, दुनू विधि, दुनू मान्य, किएक तँ कर्म पुरुषतंत्र थिक, कयनिहारक अधीन। मुदा वस्तु घैल अछि आकि नहि अछि, एहिमे विकल्प नहि चलैत अछि। वस्तु वस्तुतंत्र थिक, ओ जेहन अछि तेहने अछि, हमर इच्छासँ ओ एम्हर ओम्हर नहि होइत। आ ब्रह्मज्ञान वस्तुज्ञान थिक, विधि नहि। ई वाक्य मोन राखू, चारिम अंकमे ई तरुआरी बनत। अंक तृतीय, नर्तकक देह। तृतीय सूत्र, शास्त्रयोनित्वात्, शास्त्रक योनि होएबाक कारणे। तेसर सूत्र छोट अछि आचार्य, मुदा दुमुहा बुझाइत अछि। शास्त्रयोनित्वात् केओ पढ़ैत अछि ब्रह्मा शास्त्रक योनि थिक वेदक कारण केओ पढ़ैत अछि शास्त्र ब्रह्मक योनि थिक ब्रह्मक प्रमाण। कोन ठीक? दुनू आ दुनू के क्रमसँ सुनू, किएक तँ दुनू मिलिक एक दोसरा के धारण करैत अछि जेना मेहराबक दुई पाथर। पहिल अर्थ ऋग्वेदादि विशाल शास्त्र राशि अनगिनत विद्याक शाखासँ भरल दीप जका सब वस्तुक प्रकाशक एकर स्रोत ब्रह्मा थिक आ स्रोत होयबाक कारणे ब्रह्मक सर्वज्ञता सिद्ध। नियम सोझ अछि, ग्रंथकारक ज्ञान ग्रंथस पैघ होइत अछि। पाणिनि व्याकरण रचलनि कि पाणिनिक ज्ञान अष्टाध्यायी में अंटा गेल नहि। कुशीलक रस दूध आ गुड़क मिठासक भेद जीह जनैत अछि, वाणी नहि कहि पबैत अछि। वक्ताक ज्ञान सदा वचनसँ आगू। तन जकर वचन वेद थिक, एहि महान सत्ताक निःश्वास जका ओकर ज्ञानक सीमा के बान्हत। आ एथी वाचस्पति, हमर घरक सबसँ पुरान दीवाल ठाढ़ अछि आ हम देखय चाहब अहाँ एकरा कोना गिराबी। वेदक कर्ता। वेद अपौरुषेय थिक। अनादि पाठ परंपरा। दीवाल गिरायब नहि मित्र, हम ओकरा सरकायब आ अहाँ देखब जे सरकलाक बादो ओ ठाढ़ रहत। पहिने एकटा बात जे अहूँ के मानय पड़त, अहाँ वर्ण के नित्य कहैत छी, ग ध्वनि सदा एक मानि लेल। मुदा वाक्य पदको विशेष क्रम को अनुपूर्वी क्रम तँ उच्चारण में बनैत अछि आ उच्चारण अनित्य। तने वेदवाक्यक अभिव्यक्ति हर बेर नव। आब सुनू हमर प्रिय उपमा, नाच सिखनिहार शिष्य गुरुक देहक गति देखैत अछि आ अपन देह में ओहि क्रमक अनुकरण करैत अछि। गुरुक ओ गति स्वयं शिष्यक देह में नहि चलि अबैत अछि। तहिना वेद पाठ हर पीढ़ी नव उच्चारण पुरान क्रमक अनुकरण में। तखन प्रश्न प्रलयक बाद जखन सब कंठ मौन, सब स्मृति लुप्त, नव सृष्टि में ओ क्रम के देखाओत। जैमिनी कहैत छथि सृष्टि प्रलय होइते नहि अछि। व्यासक अनुयायी कहैत छथि सर्वज्ञ परमात्मा हर सृष्टि में वेद के पूर्व सृष्टिक ओहि क्रम में फेर रचैत छथि। आ दुनू में मेल एतय अछि। अपौरुषेय क अर्थ दुनू पक्ष के स्वीकार्य रूप में एतबे थिक, रचयिताक पूर्ण स्वतंत्रताक अभाव। ईश्वरो स्वच्छंद नहि रचैत छथि, ओ पूर्वक्रमक अनुगामी छथि, जेना अहाँक पाठ परंपरा। अनियम अटल रहैत अछि, कोनो सृष्टि में ब्रह्महत्या पुण्य नहि होइत, न अश्वमेध पाप, जेना अगिन कहियो नहि भिजबैत अछि, जल कहियो नहि जरबैत अछि। आ दोसर अर्थ शास्त्र ब्रह्मक योनि प्रमाणार्थ। दोसर अर्थ पहिलुक ढाल थिक। ज केओ बुझने हो जे जन्मादि सूत्र अनुमान छल तँ ई सूत्र ओकर भ्रम काटैत अछि। ब्रह्मक असाधारण स्वरूपक ज्ञान केवल शास्त्रसँ, न आँखिसँ, न तर्कसँ। शास्त्र ब्रह्मक योनि थिक, ओकर एकमात्र प्रमाणद्वार। आ ठीक एतय मित्र लोकनि ई साँझ अपन असली रणभूमि पर पहुँचल। किएक तँ जब ब्रह्मक एकमात्र प्रमाण वेद थिक तँ आब वेदक प्रयोजन पर निर्णय होएब अनिवार्य। आ ओहि प्रश्न पर हमर सोझा बैसल जैमिनिक ई शिष्य अपन संप्रदायक संपूर्ण सेना लाका ठाढ़ छथि। अहाँक बारी मित्र। पूरा बल्स आओ। काल ही हम न्यायिक के कहने रहियनी जे दुर्गक केंद्र छोड़निहार के बाहरी दीवाल समर्पित करबाक आवश्यकता नहि। आइ हम अपन दुर्गक फाटक अपने खोलि रहल छी। अंक चतुर्थ समन्वय। चतुर्थ सूत्र तत्तु समन्वयात मुदाओ समन्वयक कारणे। मीमांसक कर्मकांडी सभाक मध्य में आबैत छथि। दीप ऊंच कयल जाइत अछि, ई साँझक सबसँ पैघ वाद थिक। तखन सुनू जैमिनिक संपूर्ण पक्ष बिनु काटल छाँटल। वेदक प्रयोजन एक कर्म में प्रवृत्ति करायब। आम्नायस्य क्रियार्थत्वात् वेद क्रियार्थ थिक। किएक? किएक तँ शब्दक सार्थकता प्रयोजन में अछि आ प्रयोजन प्रवृत्ति। गहींर कानाफूसी, पक्ष पूरा बलसँ ठाढ़ भेल अछि। एकटा दुर्ग ईमानदारीसँ बनाओल आ हम एकरा ओतबे ईमानदारीसँ पाथर पाथर उतारब। पहिल पाथर, सिद्धक कथन निष्फल, सूत्रक उत्तर एक ही शब्दमे अछि समन्वयात, किएक तन सभटा वेदांत वाक्य एक ही तात्पर्यमे मिलैत अछि। सदैव सौम्यदमग्र आसीत, हे सौम्य, आरंभमे सत मात्र छल, एकमेवाद्वितीयम, एक अद्वितीय आत्मा वा इदमेक एवाग्र आसीत, आरंभमे आत्मे मात्र। उपक्रमसँ उपसंहार धरि एक ही सूर आ तात्पर्य निर्णयक नियम थिक, जे कहल गेल अछि तकरा छोड़िक जे नहि कहल गेल तकर कल्पना करब दोष थिक। संपूर्ण उपनिषद ब्रह्मा कहैत अछि, विधि अहाँ जोड़ैत छी। मुदा निष्फलताक उत्तर कतय? कथन रहय ब्रह्मक फल की? आ एतय मित्र, अहाँक अपन कसौटी अहाँक विरुद्ध घूमत। सिद्धक कथन निष्फल। अच्छा, एकटा कथा सुनू जे हमर भामतीक सबसँ प्रिय पन्ना थिक। एकटा द्रविड़ जे आर्य भाषा एकहु आखर नहि जनैत अछि, सभामे बैसल अछि। दूत आबिक देवदत्तसँ कहैत अछि, देवदत्त, अहाँक कल्याण हो, अहाँके पुत्र भेल अछि। देवदत्तक देह पुलकित, आँखि आ मुँह फूलल कमल जकाँ खिलल। द्रविड़ की देखलक? कोनो क्रिया नहि। देवदत्त उठिक कतहु नहि गेल, किछु नहि कयलक। केवल एकटा सिद्ध समाचार, पुत्र भेल आ आनंदक ज्वार। ओहि पुलक्स द्रविड़ बुझि गेल, एहि वाक्यमे कोनो प्रिय अर्थ छल। तँ कहू, सिद्धक कथन निष्फल। एकटा वाक्य बिनु कोनो आज्ञाक मनुष्यक रोइया ठाढ़ का देलक। आ जँ पुत्र भेल ई छोट सिद्धि एतेक फल दैत अछि, तन तो स्वयं ओ अभय, अजर, अमृत ब्रह्मा छे। ई सिद्धि सुनि जकर अविद्याक गिरह कटैत छैक, ओकर फल की कम? तखन आत्मा द्रष्टव्य जकाँ विधिरूप वाक्यक की करब? देखबाक चाही, ई तँ आज्ञे थिक। आज्ञाक रूप थिक, आज्ञाक बल नहि। जेना पाथर पर चलाओल छुरी, आकार छुरीक, धार भोथ। ई वाक्य कोनो नव कर्तव्य नहि ला दैत अछि। ई केवल बाहर मुँह लोक के, जे स्वभाववश विषय दिस बहैत अछि, घुमाक भीतर दिस बहबैत अछि। नदीक धार के बान्ह मोड़ैत अछि, नव जल नहि उपजबै। असली काज ओहि वाक्यक थिक जे मोड़लाक बाद भेटैत अछि, तत्वमसि। आ ओ वाक्य विधि थिक कि सिद्धबोधक, एकर निर्णय अहाँक अपन ओहि भेदसँ होएत जे हम दोसर अंकमे राखने रही। आ आब ओ तरुआरि म्यानसँ निकलत। कर्म पुरुषतंत्र थिक। करू, नहि करू, एना करू, ओना करू, विकल्प चलैत अछि, षोडशी पात्र उठाओ वा नहि। मुदा ज्ञान, ज्ञान वस्तुतंत्र थिक। घैल सोझा अछि तन घैल अछि। एहिमे चाही नहि चलैत अछि, विकल्प नहि चलैत अछि, आज्ञा नहि चलैत अछि। अहाँ हमरा आज्ञा दिय, एहि घैल के कपड़ा बुझू। हम नहि बुझि सकब, लाख चाहियो का। ज्ञान वस्तुक अधीन, कर्ताक नहि। तने ब्रह्मा जानू कहियो विधिक विषय भइए नहि सकैत अछि। जानब आज्ञासन नहि, प्रमाणसँ होइत अछि। अप्रमाण उपनिषद वाक्य सोझा ठाढ़ अछि, चमकैत घैल जका उज्जर इजोतमे। मुदा हमर अनुभवापत्ति अखनहु जीवैत अछि। तत्वमसि सुनलाक बादो भयशोक जहिनाक तहिना, तँ ओ ज्ञान भेल कतय? किएक तन सुनब आ जानब में ओतबे दूरी अछि जतबे बीज आ गाछ में। श्रवण पहिल डेग, तकर बाद मनन, तर्कसँ अर्थक दृढ़ीकरण, तकर बाद निदिध्यासन, धारावाहिक भावना। साझक झुरझुरी में ठूठ आकि मनुष्य ई संशय जाबे घुरिया रहल अछि ताबे निश्चय नहि, आ संशय सहित सुनल वाक्य ज्ञान नहि, ज्ञानक आरंभ थिक। जेना संगीतक विद्यार्थी पहिल दिन षड्ज सुनैत अछि, वर्षक अभ्यासक बाद चिन्हैत अछि कान ओएह, स्वर ओएह, मुदा साक्षात्कार अभ्यास संग। आ जखन साक्षात्कार होइत अछि तखन की होइत अछि से चारि नकारसँ सुनू, किएक तँ एह एहि अध्यायक शिखर थिक। मोक्ष उत्पन्न वस्तु नहि, जे उपजैत अछि से नष्ट होइत अछि, घैल जकाँ। विकार नहि, दूधसँ दही भेल वस्तु नित्य नहि रहै। संस्कार नहि, संस्कार दुई रंगक, गुण जोड़ब, जेना अड़हुलरसँ स्फटिक रंगब, दोष हटाएब, जेना ईंटाक चूनसँ दर्पण मांजब। ब्रह्ममे न किछु जोड़ल जा सकैत अछि, न ओहिमे किछु हटेबा जोग अछि। दर्पण मांजने मणि नहि चमकैत अछि। स्नानोपनयनक शुद्धि जीवक औपाधिक शुद्धि थिक, जेना नायिकाक सुगंध होकर सखी पर चढ़ल बुझाइत अछि, आ प्राप्ति सेहो नहि। आ एतय हमर सबसँ प्रिय उपमा, नाहक यात्री। नाह बीच धार दिस बढ़ैत अछि, किनारा, फेन, लहरि सब पाछू छुटैत जाइत अछि आ यात्री पहुँचैत अछि ओहि निस्तरंग, शांत, स्वच्छ, स्थिर मध्यमे। की ओ मध्य नव भेटल? नहि, जल तन सबतरि छल, ओ केवल लहरिसँ हटल। ब्रह्मा सर्वगत थिक, नित्य प्राप्त, प्राप्तिक भ्रम केवल लहरिक छल। चारू गति बन्न, एहि चारिक अतिरिक्त पांचम कोनो बाट नहि जाहिसँ कर्म मोक्षमे पैसय, तने ज्ञान के छोड़ि कर्मक छाहो मोक्षमे नहि पैसैत अछि। आ जे जीवैत जागैत ई जानि गेल। रहतैक जेना बरही पर साँपक छोड़ल केंचुल पड़ल रहैत अछि, मरल, फेकल, आ साँप ओकरासँ मुक्त। देह प्रारब्धक केंचुल थिक। जे धन आ धनक ममता दुनू छोड़ि देलक, ओकरा चोरक कोन डर? ओ बाजारमे चलैत अछि, खाइत पीबैत अछि, आ भीतर निस्तरंग, जीवनमुक्त। आ ओहि दिन, मित्र, एकटा आश्चर्य होइत अछि जकरा हम एहि साँझक अंतिम वाक्य बनाएब। अहं ब्रह्मास्मि, एहि ज्ञानमे सभ विधि आ सभ प्रमाण समाप्त भा जाइत अछि। प्रमाण प्रमाता सापेक्ष, जतय प्रमाता भाव गलल, ओतय प्रमाण सेहो विश्रांत, जेना भोर भेने दीपक काज सधि जाइत अछि। दीप झूठ नहि छल, रातिमे ओएह सत्य छल। मुदा सूर्य उगला पर ओकरा फूकिक केओ नहि मिझबैत अछि, ओ अपने फीका पड़ि जाइत अछि, जेना ईंधन चुकल आगि। अहाँक कर्मकांड ओ दीप थिक, मित्र, राति भरिक सच्चा साथी। हमर झगड़ा दीपसँ कहियो नहि छल। हमर एतबे कहब छल जे दीप के सूर्य नहि कहल जाय। हम भोरका पक्षक लोक छी, वाचस्पति, आ भोरमे दीप हमही जराबैत छी। मुदा आइ राति अहाँ हमरा ई मानय बाध्य का देलहुँ जे हमर दीपक इजोत जकरासँ आबैत अछि से बाती नहि थिक। आ एहिसँ सुन्नर वाक्य पर कोनो समन्वयवाद कहियो समाप्त नहि भेल अछि। उपसंहार। सूत्रधार वापस आबैत अछि। ओ मेज परक पोथी उठबैत अछि आ द्वार लगक शंखक बगलमे राखि दैत अछि। काल्हि ई शंख हमरा सबके सिखौने छल जे भ्रम की थिक। आइ ई पोथी सिखौलक जे भ्रमसँ निकलबाक रस्ता कतय लिखल अछि आ ओ रस्ता आज्ञा नहि थिक, समाचार थिक। अहाँके पुत्र भेल एतबे सुनिक देवदत्तक देह पुलकित भा गेल छल। दूत कोनो काज करय नहि कहने छल। उपनिषद ओहने दूत थिक आ ओकर समाचार एहिसँ पैघ, जकरा अहाँ जन्म भरि ताकैत रहलहुँ, से अहाँक अपन गरदनिमे पड़ल हार थिक। चारि सूत्र चारि डेग छल, जिज्ञासाक अधिकार, ब्रह्मक लक्षण, शास्त्रक प्रामाण्य आ तात्पर्यक समन्वय, आ चारू डेग एक ही दहलीज दिस, जतय सुननिहार बुझि जाइत अछि जे दूत जकर चर्चा का रहल छल से आन केओ नहि। जहाँ आइ राति ई पोथी अपन मोनमे लाका जा रहल छी तँ ओकरा माला जका राखब। फूल श्रुतिक थिक, धागा सूत्रकारक, आ गूथब गूथब हरेक पढ़निहार के अपने पड़ैत छैक। सब पात्र प्रस्थान करैत छथि। दीप सबसँ अंतमे बाहर जाइत अछि आ शंख आ पोथी संगे संग द्वार लग छूटल रहि जाइत अछि। एहि रूपांतरण पर एकटा टिप्पणी। ऊपर नाट्यरूपित तर्क संकुचित आ पुनः स्वरित रूपमे वाचस्पति मिश्रक भामतीक चतुःसूत्री भागक मुख्य आंदोलनक अनुसरण करैत अछि। प्रथम सूत्रमे अथ शब्दक चारि अर्थक परीक्षा, कर्मज्ञानक अनिवार्य क्रमक खंडन, उत्पत्ति विकार संस्कार प्राप्ति, चारि गतिसँ मोक्षक बहिर्भाव, गरदनिक हारक दृष्टांत, जाबालश्रुति, साधन स्तुष्टय, माछ काट आदि पूर्वपक्षीय दृष्टांत श्रृंखला आ मधुविष मिश्रित अन्नक उत्तर, सोमश्रुतिक गौणार्थ, बाछाक उपमा आ ब्राह्मणः समास में चतुर्थी पक्षक खंडन। द्वितीय सूत्र में तटस्थ लक्षण, सूर्योक्तिक उपमा, यास्कक छह भाव विकारक त्रयमे अंतर्भाव, जगत्वैचित्र्यक वर्णन, कृष्णसार, कोयल, बगुलीक गर्भ, सूत्रक अनुमान रूपताक निषेध आ मालाधागा सिद्धांत, श्रुत्यनुगृहीत तर्क, गांधार श्रुति आ वस्तुतंत्र पुरुषतंत्र भेदक स्थापना। तृतीय सूत्र में दुनू व्याख्या, ब्रह्मा शास्त्रक कारण, पाणिनिक दृष्टांत, इक्षुक्षीर गुणरसक अनिर्वचनीयता, शास्त्र ब्रह्मक प्रमाण, आनुपूर्वीक अनित्यता, नृत्य गुरु शिष्यक उपमा, जैमिनि व्यास पक्षक समन्वय आ अपौरुषेय क उभयसम्मत अर्थ। तथा चतुर्थ सूत्र में मीमांसक क्रियार्थत्व पक्षक पूर्ण बल स्थापना, प्रतिपत्ति विधि, अर्थवाद, यूपाहवनीयक दृष्टांत, तत्वमसि सुनलाक बादो भयशोकक अनुभवापत्ति, समन्वयसन सिद्धांत, उपक्रमुप संहारक ऐक्य, सिद्धवस्तुकथनक सफलताक द्रविड देवदत्त दृष्टांत, आत्मा द्रष्टव्य क पाथर पर छुरीक उपमा, ज्ञानक वस्तुतंत्रता, मोक्षक चारुकृतक्तिक निषेध, नाह्यात्रिक उपमा, अड़हुलस्फटिक, दर्पणमणि, नायिकास्खी, श्रवणमन निधिध्यासन आ षड्जादिक अभ्यास दृष्टांत, जीवन मुक्ति, सापक केंचुल आ अह ब्रह्मास्मि में सर्व प्रमाण विश्रांति। ई संवाद ग्रंथक तर्क संरचनाक चारुकात निर्मित एकटा मौलिक सृजनात्मक रचना थिक। ई संस्कृत वा अंग्रेजी अनुवाद जकरा पर ई आधारित अछि ओकरा उद्धृत नहि करैत अछि आ मीमांसक, आक्षेपक, युवा सन्यासी आ शिष्य संयुक्त पात्र थिक जे टीका स्वयं उठाओल आ उत्तरित मतके स्वर दैत अछि, नामित ऐतिहासिक व्यक्तिक चित्रण नहि।